तऽ उहे बात कहलिए तऽ 5 लाख भऽ गेलै दहेज लड़का के आ 2 लाख हमर आ एगो गाड़ी। तऽ जे हमर 2 लाख वाला जे कमीशन है से हमरा बियाह से पहिले दऽ देबै, कियाकि हमरो लत्ता कपड़ा लेबऽ पड़तै। ठीक है, तोरा बियाह से 10 दिन पहिले दऽ देबऽ, सएह ने? हाँ, तऽ भऽ गेलै ने। यदि हमर कमीशन मिल गेलै तऽ भऽ सकै छै तऽ एक दू दिनेमे भऽ जेतै, हमर कमीशन पठा दिअ। ठीक है, दऽ देबऽ। ई बात ककरो नहि कहिअ। हम ही तुही दुई आदमी बुझबै। हाँ, अपन वाला बात छै। हे भगवान, आब हमरा देह के पूरा थकान दूर भऽ गेल, बुझाइ जेना गंगा नहा लेली। कोठिया। आय। आब तऽ हम दीदी घरे चलि जायब, हमर दीदी के बियाह होतै। अहाँ कथी करऽ जेबै? आब दीदी जे जतै तऽ लोकनिया में जाय पड़तै ने केकरो। अहाँ नहि जाउ, अहाँ बिना तऽ हम नहि रहबै ने यऽ अकेले। ए, अहूँ केहन बात करै छी? कनिके दिन के तऽ बात छै, हम फेर आइए जायब ने। एगो बात कहू तऽ, अहाँ नहि जीती तऽ नहि होइतै? अहाँके जरूरी है जाइके? हे भगवान, हम अहाँके केना समझाउ? कनिके दिन के तऽ बात छै, फेर हम चलि अबै, जल्दिए आयब। अहाँके लागी कनिके दिन के बात है ने, हमरा लागी तऽ नहि है ने। पोठिया, हम बियाह कऽ कऽ थोड़े ने जाइ छी भैया, हम तऽ दीदी घरे जाइ छी, फेर अयबे करब ने। अहाँ जाइ छी तऽ जाउ, लेकिन ओहि गाँवके थोड़ा सा बदमाश होते, नीक से रहबै यऽ। हमरा पर अपने विश्वास करू ने। बाय। बाय। दुलाही ना धीरे धीरे एहिमे धर लियौ सासुरा कथी गेलिए भेलियै? गेलिए बाद में है। कनिया के तऽ आनि लेलिए आ गाड़ी में जो ओते सामान है भरल के उतारतै? गई तऽ यागा पड़ोसिया कहिया के काम लगतै? अहूँ भीड़ दिअ, छोरा सबके कहै छियै, जाउ या जाउ नहीं जाउ। अहूँ के बात रहिए ने, हट। गालिया दुलाही ना सासु सा बोलिया माधुरा बोलिया। कते केने से नहीं भेलुआ? रे चुप ना, बड़ बजै छै। गालिया दुलाही ना धीरे धीरे। अरे सारा ठीबा के साइड कते मस्त है, अब एकरा लाइन मारऽ पड़ते। हो जीजा हो, उ के हो? केना लाइन मारे देखो ना। ए, ऊ पड़ोसिया भाई लगते। चला कन्या चला सासुरा गाली आ धीरे धीरे जो ना, तो जो ना रे रे जो। हम तो घर में जब ई कतऽ जते एकर ठाव लगा दे। ए, कोइला ठाउँ लगैत है, बहिन है बच्ची कने गए आगे। हम लगा दिया। बहिन लग जा। अरे टोटी वाला कथी करै छै? जो ना, कनिका हेल्प कर दे ने सामान लाबऽ में। बाउ रे जो ना। काम करबते करबते तो मार देने छा बियाह में, आब कते करियो? जो ना बेटा, जो ना, जल्दी जो ना, चल। तार के अब दिन रात सोचबै आ एकरे से बियाह करबे हम। सब एम्हरका ओम्हरका काम फरिया गेलै, आब माथा पूरे हल्का भऽ गेल हमरा यार। ये सुनू ना। आय। काम तऽ बुझलिए सब हल्का भऽ गेलै, लेकिन फूलो बौआ के मेकअप के सामान सबटा ओतै रहि गेलै। आय, फूलो बौआ? बाप रे, हमरा तऽ बुझाइ पश्चिम से आइ सूरज उगलै यार। ए, जना बुझा छै अहाँ हमरा मुँह से फर्स्टे टाइम सुन लिअ फूलो बौआ कहैत। हाँ, हम तऽ ठीके फर्स्ट टाइम सुनलियै। आ धूर, छोड़ू ओ बात, ककरो हाथे सामान पठवा दियौ। अच्छा ठीक है, जे सामान रहि गेलै ने तऽ ओ पहुँच जेतै, अहाँ कनिको चिंता नहि करू आब। हो तेली। भौजी। ए बुढ़वा, ए, दिमाग सही जगह पर हो कि नहीं हो? हम भौजी मरियो। कनिया देख कथी बजा गेलै, तोरा नहि कहै छियै भौजी, मतलब भौजी भौजी भौजी। तऽ फेर भौजी कहै छै? अरे बेटी जकाँ लगै छी हम। तोरा नहि कहलिया कनिया, तोहर साउस के कहै छियै भौजी। अच्छा, साउस के कौन काम हो रे बुढ़वा? हाँ बुढ़वा, भगवान, यही लड़की कनिया के यहाँ यहाँ लब छै। अरे तोरा हम जुअन का कहो आ बुढ़वा के बुढ़वा नहीं कहबै, बंठा के बंठा नहीं कहबै त कथी? अरे तोरा कनिको तमीज छ कि नहीं? कथी तमीज रे? कथी तमीज? कथी कथी के हल्ला है? कथी के हल्ला? हे भौजी, हे भौजी, अहाँ के घर में पुतहु नहीं, डायनासोर ये डायनासोर। कथी भेला, की भेला से कहब तब ना बुझबै। कथी भेला कहू ना। ए, ई बुढ़वा हुरुराइल घरे आबै छल, हमरा भौजी भौजी कहै छल, सास के मुँह कान फोड़ि दै। भौजी हे, अपन शपथ, हम तेहन बात कुछ नहीं कहने छी। अच्छा सम हम अहाँ के भौजी नहीं कहू? हाँ हाँ। आँय। कहू कह कन्या हाय, ओना कैला करै छ? कोन को लाज लिहाज कर ना, बूढ़ पुरान के ससुर उमर के छ आ माथ पर साड़ी ने लेने छ, ये संस्कार है? एहन कतौ संस्कार भेलै लड़की कनिया के हमरा कहै छै रे बुढ़वा? अच्छा ठीक है, हम समझाबै छियै, बुझाबै छियै। ओना आँखि नहि गुमरा से कहि दै छियै, जा चुपचाप। बाबू गो भौजी। धिया पुता है कनिया यानी सुन कथी भेल बात कथी चललै से कह बात विचार सबटा भऽ गेलै बुझी बुझलियै हाँ। गेलियै ओकरा दरवाजा पर हाँ। जे बाकी पाइ रहै ने से देलकै तऽ उएह लऽ कऽ आयल छी आ ताहि खातिर हमरा ई कनिया कोनो बात नहि कनिया ओहिना बदसी ढौआ ला ढौआ ला रउआ लेबै हाँ ढौआ ला लाउ ना की केना लियू देबै। नैया है सबटा ये जते बात छल अहाँ अपन गिनती से कऽ तऽ लिअ यारो पठैनहो रहै कथी गिनतै बेटी वाला के जे केलकै बड़ बढ़िया है कहुना अपन रहै छै हाँ पोठिया अबै छी अबै छी उरी बिरी आय कनिया के बहिन छियै ने गई दैया के माथ के हेडेक बनल है हमरा जहिया से बियाह भेलै तहिया से घर नहि छोड़ैया केना कहियो नया कुटुम के भागि जो से तऽ सम्हारू ने तऽ चीनी में चुच्ची लागल हे भगवान कते लेट भऽ गेलै हमरा घरो जाइके है अयबो नहि करी है आ चलि एलियै है अइ अकेला अयली अहाँ केओ देख लेती तऽ हमरा फेर पुत्थी हमको फंसा देती हमरा हे भगवान ओहि हम छटपटाइ छलियै अहाँके भेटऽ लागी अहाँके भेटऽके मन नहि करै छल हमरा जोरे भेटैके मन तऽ हमरो करैत छल लेकिन की करू दीदी घरे आयल छी नहि भेट सकै छियै यौ अहाँ तऽ कहै छली दुइए तीन दिनमे चलि एबै मजे 2 हफ्ता भऽ गेलै अइला। आब की करू, दीदी रोकि लै है। हमरा तऽ शंका मारे अहाँ अतहु कोनो छोड़ा जोरे चक्कर चल आब अहाँके। जाउ, हम अहाँ जोर नहि बाजब, आब जाउ। नहि रुसना, अहाँ से मजाक कैलियै। भैया के साली पैर के अपना रेट मांगैया। रौबा, हमर नजर अठीबा सार पर आ ओकर नजर दोसरा पर। सुनू ने, घरे अहाँ कहिया अयबै? हे, अभी पहिने जाओ, यानी केओ देख लेती तऽ बहुते बड़का हंगामा ये भऽ जेतै। रुक सार, हम तऽ नहीं छोड़बो आब तोरा। ये बात कलियै, अहाँ चलि आयब जल्दी आय। अहाँ पहिले जल्दी जाओ अभी। रुक सार, तोरा देखबै छियौ आब। लू, हम जाइ छी घरे, लेट भऽ जाओ। जेतै। जाओ जाओ, जल्दी जाओ। लू, जाइ छी, लव यू। आ जाओ ना अभी, कथी लव you love you कर love you love you. Hello फूलो बौआ, केना छियै? हाँ भौजी, हाँ, बड़ नीक छियै। अहाँ कहू, केना छियै? हम बड़ बढ़िआँ छियै। कहली बौआ, सुनू ने, ज्योतिके गेला बहुत दिन भऽ गेलै, पठा दियौ ने ओतऽ, अकेले नहि नीक लगे है। दूर, हमरा अपना नहि नीक लगे, एतऽ रह दियौ ने। एतऽ ई घरमे कथी खा गए ओकरा बिना? गई दैया गा कोढ़िया आइया से रोकै है तब तऽ धकरबी घर भी हमरा उर्री बिरी लगैने है। अच्छा, ठीके छै बौआ, कनिका जल्दिए पठा देब, होते। आई है, ये कथी उत्कीर्णा करै छै? दोसरा के बहिन अभी एते एते दिन रहते है। कथी कथी बजले? बेसी जे बजले ने बुढ़िया तो नाक फाड़ि देबो। जमाई के एना कैला बजै छै? गुमान भऽ गेल है? आय, बहिन के चुपा चापे भगाबैया से। हमरा बहिन के देख जोर नहीं पड़े है? आय, नहीं जेते घर से अतऽ। कैला जेते? नहीं जाय देबे हम। रखने रख करे दे पचढ़ा कऽ भोइ कुटी के बेटी के हन कपार ने हमरा सटि गेल से ने जाय कर बात ने सुनैया ने बुझैया। काकी। हाँ। एगो चीज है। कथी भेलौ? देखी ने, वीडियो लपेल छियै। अरे, केकर वीडियो है रे? तू अठीबा भैया के साइड नहीं ठीक छौ। हाँ। देखी ना वीडियो। कत रह? भैया। जमा गे। एगो छौड़ा जरे आयल छलै मिलेला खेत में तऽ। गई तो या गई आई रे, वो छोरा तो तोरे जकाँ हो रहा। हे बा काकी, हम नहीं छी तऽ। रे टाँटी वाला, तू ही छै ई? तऽ वीडियो के रिकॉर्ड करे है? हम ही रिकॉर्ड करे छली वीडियो ने। गई तो या गई दैया। काकी। गई दैया, हमरा घर पर रह के ई बेटा कुटी के बेटी केना के राज करैया, देखिए, छाड़ा मर्दबा करैया। सुन ने, का घर में नहीं रह दे तऽ तोरा नाम घिना होतो गाँव में। तो मोबाइल धर, एकरा नहीं छोड़े वाला छियै हम, हमरा तऽ सुराख चाहे छला। एका घर से निकाले तऽ ऐसे में ठीक रहतो तोरा। कतऽ गेला है? आय, घर ने बैठा के रखने है, कतौ खाय ले ने जुड़ैया बाप के। कैला चिचियाइ छै ओते जोर से? बहिन जवरा ररे बने छै छै आइ हो नाक टिक कटावे से लाज नहीं हो निर्लज्या। ए, हमरा बहिन के बारे में जे झूठा फूसा आरोप लगैली तो लोल हम फोड़ देब। आइया बहिन टोला चलवाला आयल हो, छाड़ा मर्दवा के मन खुश करे लगाए, खबरदार। चुप ले बुढ़िया। कथी? जे हो से हो बजली है ना। हाँ। तो हमरा तू नहीं चिन्हले, हमरो तू नहीं चिन्हले। कैला ने चिन्हबा? केहन कुल खानदान के छै से एबते दारी हमरा गाँव ने जना देलिए। हमर खानदान पर गेल ना बुढ़िया, बत्ती जका बीचे बीचे चीर देबो। एक बाप का बेटा, चिर के देखा तक, चिर चिर के देखा तक। हमरा बुढ़िया देखबी तू, तू तो देखबी। देखबे। तू देखबी। बड़ बर्दाश्त के लियो। हम बर्दाश्त बड़ केने बर्दाश्त के छियौ। बड़ बर्दाश्त के लियो या अपने छोरा वाला छी हम तोरा। बाप रे, ई दूटा तऽ सरह पढ़ा जकाँ पहलवानी करै छै। आब छोड़ाउ केना के? एहि बीच में जायब तऽ हमहूँ पिसायब, हमरा बुद्धि नहि हेतै। बाप रे, मरतै सब। खला हम नहीं केलिए भैया होरी तोरा नहीं के बारे में तू बजबे ना तोर बन बरसत बाती बरसत। धन मोरे सैया जी के भाग आल बेलवा, जिनके कमैया से खेत खलियानवा। रे रे ठीमा थी रौ रे, घर में जुलूम भऽ गेलौ रौ, तू कतऽ खेत में लागल छे रे ठीमा रे? रे की भेल काका? रे तू ओतऽ पड़ल छी आ तोरा घर में तऽ मारि रहै छौ रौ। मारि होइ है? हाँ रौ, तोहर माय के तोहर कनिया के पूरा पहलवानी चलै छौ। आइ हो तू हम ला बजबा, तोरा भेलो छोड़बा रो, हम केना के छोड़ेबो? तोरा घर में हम मारब रे। लोक आदमी के झगड़ा छोड़ै छै, सरहा परा के कोई छोड़ेतै? बुढ़वा तू ही हमरा फसने, बुझा ना दिमाग खराब। जल्दी जो जल्दी, न तऽ घर में बध भऽ जेतौ। बाप रे, एते कहूँ जबरदस्त एहि छोरा कोदाइरो छोड़ि दे।